नमस्कार, अपने लोकनि के स्वागत कर रहल छी एखन संगम विहार से। और संगम विहार ई एनडीए के जे खाता में जेडीयू के ई सीट पड़लै है और डॉक्टर एस सी एल गुप्ता एहिठाम से जेडीयू एनडीए के उम्मीदवार छथि, पूर्व विधायक सेहो एहिठाम से रहल छथि। गुप्ता सर, बहुत बहुत स्वागत है आपका। और क्या क्या एजेंडा है, किस किस एजेंडे के तहत जो है इस बार चुनाव लड़ रहे हैं आप लोग? देखिए, संगम विहार सिर्फ एक एजेंडा मांगती है और वो एजेंडा है डेवलपमेंट का। जिस संगम विहार अनऑथराइज्ड कॉलोनी है, जिसका 85% से ज़्यादा हिस्सा अनऑथराइज्ड है। अनऑथराइज्ड कॉलोनी होने के नाते और बहुत अच्छा घनत्व है यहाँ पे, 3 किलोमीटर लंबी और 3 किलोमीटर इस कॉलोनी में करीब 10 लाख लोग रहते हैं। आप सोच सकते हैं कि वो किस डेंसिटी के साथ यहाँ पर लोग रहते हैं। इतने लोगों के लिए अगर आप फैसिलिटीज़ की बात करते हैं तो यहाँ पर कोई पानी की सप्लाई नहीं है सेंट्रल वाटर की, यहाँ पर कोई सीवेज सिस्टम नहीं है, यहाँ पर कोई नाली का ड्रेनेज सिस्टम नहीं है, यहाँ पर कोई अस्पताल नहीं है, यहाँ पर कोई कॉलेज नहीं है, यहाँ कोई कम्युनिटी सेंटर नहीं है, यहाँ पर कोई ओल्ड एज होम नहीं है। तो यानी जब सुविधाओं के नाम पर देखते हैं तो यहाँ पर कोई भी ऐसी चीज़ नहीं है जो आज के परिप्रेक्ष्य में किसी भी एक नॉर्मल ह्यूमन बीइंग को कुछ फैसिलिटी मिल सकती है। तो यहाँ पर अगर एजेंडा आप पूछते हैं मुझसे, तो यहाँ पर अगर आप मुस्कुरा भी देते हैं तो किसी का फ़ायदा हो जाता है। तो यहाँ पर एजेंडा सिर्फ और सिर्फ विकास का है। केंद्र के द्वारा जो इतने सारे कॉलोनियों को अधिकृत किया गया है, क्या इसमें संगम विहार है या संगम विहार को नहीं रखा गया है? संगम विहार जो अपनी कॉलोनी है, यहाँ पर 18, जैसे 1731 कॉलोनी हुई है, उसमें 18 कॉलोनी संगम विहार में है। संगम विहार अगर उस हिसाब से देखा जाए तो शायद प्रधानमंत्री मोदी जी के द्वारा जो अनाधिकृत कॉलोनियों के साथ अधिकृत किया गया है, सबसे ज़्यादा फ़ायदा तो संगम विहार विधानसभा को ही होने वाला है, क्योंकि और विधानसभाओं में तो कुछ पोर्शन अनऑथराइज्ड है, कुछ होता है, पर हमारे यहाँ कुछ नहीं है एक्सेप्ट बत्रा हॉस्पिटल और मजीदिया हॉस्पिटल। उसके अलावा यहाँ पर सिर्फ टोटली अनऑथराइज्ड है। पानी के साथ साथ सड़कों की भी यहाँ समस्या है, क्योंकि रोड से अमूमन यहाँ तक पहुँचने में हम लोगों को एक घंटा लग गया, तो जी। भाग्यशाली हैं आप, एक घंटे में पहुंच गए हैं। यहाँ पर संगम विहार पहुंचने के तीन रास्ते हैं। एक रास्ते में तो आपको नाव से आना पड़ेगा। अगर आपने बिहार में कहीं ट्रैवल किया होगा गंगा में तो बोट चाहिए होगी। दूसरे रास्ते से आप आए हैं, जहाँ पर भाग्यशाली हैं कि आप एक घंटे में यहाँ तक पहुँच गए। हम लोग ढाई ढाई, तीन तीन घंटे एक दिन में सिर्फ आने और जाने में बर्बाद करते हैं। तीसरा रोड है, वो भी पूरा खुदा हुआ है, वो मिक्स्ड है, कहीं रेगिस्तान है, कहीं समुद्र है और कहीं पर पहाड़ हैं। तो इस तरह का रास्ता है। नेचुरल ब्यूटी के साथ हमारे प्रधान मुख्यमंत्री श्री केजरीवाल जी ने, जैसा उन्होंने कहा था कि मैं दिल्ली को सही मामले में पेरिस और लंदन बनाऊंगा, तो जैसे लंदन में पहाड़ भी होते हैं, समुद्र भी होता है, वैसे उन्होंने यहाँ पर इस छोटे से संगम विहार में सब कुछ दे दिया है लोगों के लिए। तो मतलब लगे रहो केजरीवाल सिर्फ ऐसे ही है या? केजरीवाल जी साहब को अपने मुंह मियाँ मिट्ठू बनने की आदत है। वो अपने हिसाब से कार्य करते हैं। 4.5 वर्ष तक तो प्रधानमंत्री जी को गाली देते हैं कि मोदी जी मुझे कार्य नहीं करने देते हैं और 6 महीने बाद अचानक उनका नारा आता है कि 5 साल बेमिसाल। अब आप खुद सोचें, आत्मचिंतन करें, तो आप केजरीवाल जी के सामने में जो अपना वो बनाएंगे, वो आपके सामने होगा। एखन हमरा संगे जेडीयू दिल्ली प्रदेश के अध्यक्ष दयानंद राय जी छथि। बहुत बहुत स्वागत, अभिवादन। और की केना तैयारी चलि रहल छै? तैयारी की कहूँ, सबसँ पहिले तऽ जहन घरसँ निकलै छी तऽ 10 मिनटमे बत्रा हॉस्पिटल पहुँच जाइ छी। सच कही तऽ बतरासँ आबैके लेल तऽ कोशिश कऽ कऽ घुसि जाइ छी आ जहन बाहर निकलैके बारी आबैए तऽ होइए कि कोनो एकदम युद्ध अवस्थामे जा रहल छी। 2 घण्टा कमसँ कम 2-1.5 किलोमीटरके जे रास्ता नापै छियै से 2-1.5 घण्टा लागै छै चारि पहिया गाड़ीमे जाकऽ बैसैके लेल। तऽ संगम विहारसँ बदतर हिन्दुस्तानमे शायदे कोनो कॉलोनी हेतै। ई ठीक कहलनि हमर डॉक्टर एस सी एल गुप्ता जी, जे हमर जे डी यू के कैंडिडेट छथि, जे एगो रास्ता पर तऽ वाकई नाव चलै छै, जेना अपना सब ओतऽ बाढ़िमे या पोखरिमे चलैए। एगो जे रास्ता छै जे दऽ हमसब आबै छी, ओहि परमे कखन अहाँके की हैत तकर कोनो गारंटी नहि अछि। तेसर एगो कोनो रस्ता छै, हम आइ तक नहि गेलहुँ हेँ। तऽ सङ्गम विहारके ओ हाल अछि। पूरा देश मोदीजीके नामपर चमकि रहल अछि, लेकिन अरविन्द केजरीवाल जेना बिहार छलए 15 साल पहिले लालूके राजमे, ओहूसँ पाछू घीच कऽ लऽ गेला। तऽ हुनका आ हुनकर बातके की कहना आ की कहबै, तऽ इएह हाल अछि। आब हमसभ ई कोशिश कऽ रहल छी। हम मोदीजीके धन्यवाद देबनि जे हमरा सबके 15 से 18 साल बिहारमे दोस्ती जे मजबूती भेल, तकरा आओर मजबूत करैके लेल दू गो विधानसभा ओ देलनि। एगो संगम विहार, जतऽ ठाढ़ छी, आ दोसर बुराड़ी। संगम विहारमे दिल्ली एनसीआरमे 70के 70 विधानसभामे सबसँ पढ़ल लिखल लोक डॉक्टर एस सी एल गुप्ता छथि। एहिसँ बढ़िआँ कैंडिडेट नहि भऽ सकै छै। अगर भारतीय जनता पार्टीके नेतृत्वमे आओर एनडीए के सरकार बनै छै, तऽ ओहिमे बुरारीमे आओर अहूठुमा नड्डा साहब कहलखिन जे अगर एहिठुमके जनता डॉक्टर एस सी एल गुप्ताके फूल माला चढ़ा कऽ अगर सरकारमे जगह बैसबाबै छथि, तऽ एक सालमे संगम बिहारके काया पलटि देथिन डॉक्टर एस सी एल गुप्ता। ई हमसब कमिट केलिए। निश्चित रूपसँ बहुत रास एहिठाम समस्या छै आओर हम अमरनाथ जीके ताकि रहल छियनि। चूँकि स्थानीय लोक छथि, बहुत सक्रिय छलाह हे, टिकटके रेसमे सेहो छलथि जे अगर भारतीय जनता पार्टीके अगर ई सीट भेटतै तऽ ओहिमे एकटा प्रबल दावेदार सेहो छलाह। चूँकि अहाँ लोकल छी एहिठुनका, बहुत संघर्ष केलहुँ हेँ, केहन छै क्षेत्रके जनताके मूड? क्षेत्रके जनताके मूड बहुत सुन्दर छै, बहुत नीक छै। बदलाव चाहि रहल छै। एंटी इनकम्बेंसी एहिठाम चरमपर छै। जे 5 साल जे विधायक 6 साल रहलै, किछो नहि केलकै एहिठामका लेल। आ जाहि दिनमे डॉक्टर एस सी एल गुप्ता भाजपाके एहिठाम रहथिन विधायक, तऽ ओहि दिनमे 5 सालमे जखन रहथिन, तऽ एतेक विकास कार्य भेल रहै। 15टा ब्लॉकमे पूरा पक्कीकरण भऽ गेल रहै। आ एखन पिछला 6 वर्षमे ई पूरा रगड़ि कऽ राखि देने छै। अहाँ देखने हेबै, रोडके कोड़ि कऽ राखि देने छै। 1 से 1.5 घण्टा अहूँके लागल हए। ई केहन विकास छै? ई कोनो 6 सालमे अगर अहाँ एकटा ई एकटा 3 किलोमीटरके सड़क नहि बना पेलियै, तऽ ई विकासके नामपर ई खाली आडम्बर छै। चूँकि मिथिल, मैथिल, पूर्वाञ्चली मतलब बाहुल्य जे छै से ई क्षेत्र छै आओर ताहिमे मुख्यमंत्री नीतीश कुमार आओर ओहिके बाद जगत प्रकाश नड्डाके जे संयुक्त रैली भेल छलनि हेँ, ओकर कतेक असर जे छै से देख रहल छी? बहुत बढ़िआँ असर भेलैए। चूँकि जेडीयू बिहारके पार्टी छै आ एहिठाम जे छै से 50% पॉपुलेशन जे छै से पूर्वाञ्चली लोकके छै, तऽ बिहारके सङ्गे एकटा जे जुड़ाव छै लोकके अपना जड़ि सङ्गे, ओ जुड़ाव सेहो काज कऽ रहल छै। भारतीय जनता पार्टीके एतेक कद्दावर एहिठामका जे पहिले रहि चुकल छथिन, सबसँ बेसी पढ़ल लिखल आदमी छथिन, से कैंडिडेट छथिन, तऽ एहि दुनूके जे एमेलगमेशन, जकरा मिश्रण कहै छियै ने, ई भेट रहल छै। तऽ जनताके फेरसँ एकटा बढ़िआँ उम्मीद आबि रहल छै जे बढ़िआँ जकाँ बिहारके लोक, पूर्वाञ्चलके लोक आ भाजपाके कैडर वोट आ जेडीयूके जे वोट छै, सब गोटा मिलकऽ एहिबेर डॉक्टर साहबके फेरसँ वापस भारतीय जनता पार्टी आ जदयूके संयुक्त प्रत्याशीके रूपमे हिनका फेरसँ जिता कऽ एहिठाम विधायक बनबै लए पूरा तैयार छै। निश्चित रूपसँ संगम बिहारके अगर अहाँ देखबै तऽ समस्या एहिठाम जे छै से मतलब जन समस्या छै, सिर्फ समस्या नहि। आओर ओहि समस्यासँ जुझनाइ जे छै से एहिठुनका लोकके, चाहे ओ सड़कपर पानिमे पार भेनाइ होइ या फेर स्वास्थ्य होइ या इत्यादि इत्यादि तमाम तरहक जे चीज छै, ई जखन कैमरा देखाइ छै या कैमरा अगर खुलै छै, तऽ कैमरा झूठ नहि बजै छै। आओर निश्चित रूपसँ संगम बिहारमे जे छै से समस्या वास्तवमे जे छै से घनघोर समस्या छै। तऽ ई एहिठुनका जनताके तय करबाक छनि जे हुनका लेल जे 6 सालसँ मतलब दू टर्म जे विधायक रहला हँ लगातार, से नीक छथिन या फेर जे अबैवला दोसर जे अपन दावेदारी दऽ रहल छथिन, से नीक भऽ सकै छथिन। निश्चित रूपसँ ई एहिठुनका जनते तय करतथि। हमरा सबके समस्या देखायल आओर सबके बुझल छै जे संगम बिहारमे कमसँ कम रोड आओर पानि, ई दूटा जे छै से बड़ पैघ समस्या छै। सहयोगी सरोज मिश्र, रोहिणी झा आओर राजीव चौधरीके संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, संगम बिहार, दिल्ली।